देख रहल छी मिथिला समाचार ऑन the live. सब गोटाके जय मिथिला, सुप्रभात। 4 तारीख बितलै, काउंटिंग भेलै। 5 तारीख बितलै, एन डी ए के मीटिंग भेलै। 6 तारीख बितलै, फेर एन डी ए के मीटिंग भेलै। आइ 7 तारीख, आइ विधायक दलके मीटिंग सेहो छै। समस्या नहि छै कि जे जितलै हँ सरकार ओकरे बनतै। समस्या एहिठमा ई मन छै कि कैबिनेटमे राज्यमे के बनता, होम मिनिस्टर के बनता, रक्षा मंत्री के बनता, विदेश मंत्री के बनता, ग्रामीण रोजगार किनका भेटतनि, वित्त मंत्री केकरा भेटता, ग्रामीण उद्योग केकरा भेटतै, रेल मंत्री केकरा भेटता, पर्यटन केकरा भेटतै, ऊर्जा केकरा भेटतै, समीक्षा पर समीक्षा, स्पीकर के बनता। चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमार के सहारा के बदौलत नीतीश कुमार जे छै से एन डी ए के सरकार बनेता आ कहीं ने कहीं ओ प्रधानमंत्री बनता। तेरह 3020 में जे बीजेपी के पावर रहै 240 हिटिंग हेड हिट स्ट्राइक के संगे संगे ओ वाला बीजेपी के पावर जे छै से एहि बेरका तेसर शासन में नहि रहतै, कियाकि एहि बेर एन डी ए के सरकार छै, एहि बेर समर्थन के सरकार छै, एहि जे एहि बेर बीजेपी के और अमित शाह के सरकार नहि छै। कहीं ने कहीं बीजेपी के अंदर जे समस्या निकलि रहल छै, कहीं ने कहीं बीजेपी के अंदर जे नाराजगी छै, कहीं ने कहीं समस्या ई छै कि राजनाथ सिंह अखन जे छै से मुखिया जी के रोल में एलखिन हँ, सरपंच जी में एलखिन हँ। टोटल पार्टी के जे बीजेपी के अंदर में जे समस्या छै, ओहि समस्या के निदान करे के ठेकेदारी जे पी नड्डा के संगे संगे हुनका समर्थन के लेल राजनाथ सिंह के भेटलै हँ। किछु मीडिया रिपोर्ट के ट्रेल बता दी, जेनाकि गोदी मीडिया कहने रहे, गोदी मीडिया के प्रधानमंत्री जी इंटरव्यू देने रहथिन 19 मई के, 1 जून के इलेक्शन दिना, शेयर बाजार, शेयर बाजार, शेयर बाजार में बहुत बड़ा उछाल मिलेगा, आप लोग शेयर खरीद रहे। 3 तारीख के शेयर बाजार निकललै, लेकिन 4 तारीख के जे छै शेयर बाजार ठप भऽ गेलै। तऽ कहीं ने कहीं 3000 करोड़ जे पैसा जे पार्टीके निकलि गेलै आओर जेका लॉस भेलै कस्टमरके, ओकर दायित्व के बनतै? एहिके लेल राहुल गांधी बीजेपी के नेता प्रेस कॉन्फ्रेंस केलथि आओर संगे संगे अमित शाह प्रधानमंत्री मोदी पर सेहो आरोप लगेलथि आ कहलथि जे छै से ई जे शेयर बाजार में जे उछा पटक भेलै, 3 तारीख के शेयर बाजार बढ़लै प्लस 4 तारीख के शेयर बाजार ठप भऽ गेलै, ओकर जे छै से के माय बाप छै, एकर जाँच हेबाक चाही। तऽ कहबे केलहुँ, विपक्ष एहिबेर एहन नहि छै जे गोदी मीडिया वाला हिसाब। विपक्ष एहिबेर सिम्बल नहि, एहिबेर एहन ताकत के संगे विपक्ष छै जे विपक्षोके एहिबेर लागि रहल छै, सरकारोके एहिबेर लगतै जे विपक्ष हमरा सवाल किया करैया। मीडिया, गोदी मीडियासँ लए कऽ बाँकी तऽ छोड़ि दियौ, लेकिन विपक्ष जे छै से एहिबेर पूरा हमलावर छै। एहिबेर एक कोनो भी मुद्दाके एहिबेर छोड़ैवला नहि छै, भले ओ राम मन्दिरके मुद्दा। आब समस्या ई छै, हमसब यूपी पर 2 मिनट बात करब। राम ने जो राम को लाए हैं वही सरकार बनाएंगे, ई एगो टाइटिल एगो हिट भेल रहै। की भेलै फैजाबाद अयोध्यामे जे बीजेपी अपन सीट लूज, 5000 करोड़के इन्वेस्टमेंट, 500 सालके सपना, आखिर की भऽ गेलै? कि योगी आदित्यनाथमे कमी भऽ गेलै, कि अमित शाहमे कमी भऽ गेलै, आओर की अहाँके दिक्कत भऽ गेलै नरेंद्र मोदीमे जे अपनो क्षेत्रमे 1.5 लाखसँ वोट प्लस अयोध्या एहन सीट जाहिठमा मान्द मन्दिरके निर्माण भेलै हँ, वएह मन्दिरके नाम पर बिहारमे सपोर्ट, लेकिन वएह ठमा अयोध्यामे जे छै से बीजेपीके हार नहि, तऽ कहीं ने कहीं सवालिया निशान खड़ा करै छै यूपी मैनेजमेंटके, यूपी पर प्रभारीके प्लस अहाँके अमित शाहके, कियाकि जे नाराजगी अमित शाह योगी आदित्यनाथके बीच देख रहल छै, पार्टीके अन्दरके कलह, ओहि कलहके दूर करैके राजनाथ सिंहके जे छै से कार्यभार देल गेलै हँ कि राजनाथे सिंह जे छै से एकरा उद्धार कऽ सकै छी। समस्या दोस्तों ई छै जे एहिबेर बीजेपी के सरकार नहि छै, नहि बनैवला छै, नहि प्रधानमंत्री बीजेपी के बनैवला छै। एहिबेर जे सरकार जे बनैवला छै, एन डी ए के सरकार बनैवला छै, एन डी ए के प्रधानमंत्री बनैवला छै। जेनाकि मोदी जी के भाषण में सुनलियै अहाँ सब, एन डी ए के ने हमें समर्थन दे के इतना जो है सो जिताया है। तऽ एहिबेर बीजेपी, ओ बीजेपी जे अमित शाह मोदी आ खास करके कैरेक्टर एहन छै अहाँके अमित शाह के आओर मोदी जी के, प्रधानमंत्री जी के, जे हुनका गठबंधन के राजनीति नहि नीक लगै छै, कियाकि ओकर परिणाम अहाँ सब देखने हेबै। महाराष्ट्रमे की भेलै, राजस्थानमे की भेलै, एम पी मे की भेलै, झारखण्डमे की भेलै, आइ उड़ीसामे 24 4 बेरका अहाँके मुख्यमंत्रीके सत्ता रिजाइन करऽ पड़लै आइ, किएकि शिवसेनाके तोड़ैमे यदि भण्डाभोर छै तऽ ओ अहाँके बीजेपीके अमित शाह आ नरेन्द्र मोदीके कारनामा छै। चंद्रबाबू नायडू आओर जदयू एहन कैरेक्टर छै जे अखन सरकार बनि जेतै, बाहर समर्थन देतै, लेकिन चंद्रबाबू नायडू कहलखिन हमरा लोकसभा स्पीकर या उप सभापति हमरा चाही, तखने हम सपोर्ट करब। सपोर्टके बात ई छै किएकि एहिबेर बैसाखीके सहारे एन डी ए सरकार बनतै। एहिबेर विपक्ष एहन हमलावर छै, कोनो भी मुद्दाके लगे हाथ लेबे टा करतै, भले गोदी मीडिया लै नहि लै 10 सालमे, लेकिन विपक्ष एहिबेर कोनो भी मुद्दाके छोड़ैवला नहि छै। जकर परिणाम अहाँके देखबे केलहुँ, जहिया काउंटिंग रहै आ जहिया इलेक्शन रहै, ओहि दिनका राहुल गांधीके पोस्ट अग्निवीर सवाल पर रिवाइज करैके लेल, लेकिन एहिठमा जे छै से सरकारके तरफ बहुमत साबित करैके लेल पोजिशन छलै। सवाल ई छै दोस्तों जे अगिला जे 5 साल छै, बीजेपी के अंदर के कलह सामने आबि रहल छै। ओहि दुआरे आइ यूपी मे 72 मे से 36 गो, मतलब 72 गो लास्ट ईयर जीतल रहथिन 2019 मे आ 2024 मे 36 गो भेटलै सीट। यदि एते विकास भेलै यूपी मे, यूपी मे एते बुलडोजर बाबा चललै, तऽ ओहि बुलडोजर बाबामे आखिर यो, यो मतलब यूपी मे की भऽ गेलै जे बुलडोजर बाबाके पैराग्राफ सीधा 50% डिग्रोथ भऽ गेलै? डिग्रोथ एहि सेंसमे कहै छी कि 72 गो लास्ट ईयर अहाँ जे सेल कऽ के आयल रहियै, सेल की कहै छी, अहाँ लए कऽ आयल रहियै, कतबो अहाँ राम मन्दिर बना लियै, कन्हैया मन्दिर बना लियै, तैयो अहाँके यूपीमे ई स्थिति भऽ गेल। खास करके खुद मोदी, प्राइम मिनिस्टर मोदी चारि राउंड तक पाछू रहलथि अजय रायसँ, पाँचम राउंडमे जाकऽ आगू बढ़लथि। तऽ कहीं ने कहीं जे बनारसके अहाँ मोदीके बनारस बना देलियै, लोक ओहिसँ परेशान छै, लोक ओहि समस्यासँ निदान चाहै छै। लोक एहन बीजेपी के वोट देलकै हँ जे राम मन्दिर बनेलकै हँ, लेकिन ओ हिट एपिसोड भेलै यूपी मे भेलै, लेकिन ओकर परिणाम बिहारमे लोकके बेनिफिट भेटलै। एनडीए के खूब सपोर्ट केलकै एतुका लोक, एतुका जनता। भले जान पर नहियो इच्छा होइत रामप्रीत मंडल या अशोक यादवके जनैत, लेकिन तैयो लोक मोदी जी के नाम पर वोट देलकै। लेकिन वएह मोदी जी के लोग यूपी में किया नहि वोट देलकै? बनारस में किया नहि मुस्लिम से सपोर्ट केलकै? अयोध्या में किया नहि सपोर्ट केलकै? मतलब कही ने मतलब 45 46 गो सीट अहाँके गठबंधन लए के चलि गेल, अहाँके थारीमे से घीच के लए के चलि गेल। अहाँ सब मुँह देखते रहि गेलहुँ। कतबो अहाँ राम मंदिर, राम को लाए हैं, राम को लाए हैं, बुलडोजर चलेलियै, ओकर परिणाम अहाँके घमंड जे छै से चूर चूर भेलै अहाँके। आ गोदी मीडियाके तऽ बाते छोड़ि दियौ, एग्जिट पोलसँ लए कऽ एखनो तक ओकरा सबके लागि रहल छै कि पूर्ण तऽ बहुमत सरकार छै, लेकिन अन्दर बीजेपी मे खलबली छै। ताहि दुआरे कोनो भी पार्टी यदि जीतै छै तऽ सबसँ पहिने अपन विधायक दलके मीटिंग होइ छै, लेकिन प्रधानमंत्री जी के बीजेपी के मीटिंग तऽ आइ छियै, लेकिन एनडीए के मीटिंग भऽ गेलै। समस्या इहो छै कि अहाँके एते डर किया यऽ जे हमरा सपोर्ट देत कि नहि, चंद्रबाबू नायडू होथिन या नीतीश कुमार हेथिन? समस्या इहो छै कि बिहारके विशेष राज्यके दर्जा कहिया भेटतै? समस्या इहो छै कि आखिर जे योगी आदित्यनाथ या अमित शाह या नरेंद्र मोदीके लोक सुनैत रहै, आइ ओ लोक देखऽ नहि चाहै छै। समस्या इहो छै जकर परिणाम अहाँके राजस्थानसँ देखियौ, राजस्थानके नौ गो प्लस गुजरातमे देखियौ, जे गुजरात अहाँ हब कहै छियै, मोदीजीके हब कहै छियै, ओहि गुजरातमे मात्र एगो वोट अहाँ एगो सीट जे छै से कांग्रेस सेहो निकालि लेलकै, जे गुजरातमे स्वीपके बात करै छलै गोदी मीडियासँ लए कऽ तमाम हुनकर पोल। ओकर परिणाम अहाँके महाराष्ट्रामे देखियौ। महाराष्ट्रमे अगिला 6 महीनाके बाद इलेक्शन छै। अगिला 6 महीनाके बाद एम एच एम मे, महाराष्ट्रमे, मुम्बईमे, देशके राजधानीमे इलेक्शन छै। ओहिठमा 15 16 गो विधायक अहाँके शिवसेनाके जे पुरना शिवसेनामे आबैके तैयार छै। कहीं ने कहीं शिंदेके मुख्यमंत्री जायवला छै। एक जगह अहाँ प्रधानमंत्री कहीं शपथ लेता, दोसर जगह शिंदे मुंबई में, महाराष्ट्रमे सरकार नहि खसि पड़े, कियाकि शरद पवार जे अपने आपके बहुत बड़ा चाणक्य कहल जाइ छथि पोलिटिकलमे, हुनका कंसल्टमे 15 17 एम एम एल ए छै। तऽ कहीं ने कहीं या तऽ प्रधानमंत्री जी बनता, बनता तऽ एहन जोड़ तोड़ के राजनीति हेतै जे हेतै, आ प्लस नहियो बनलाके बादो महाराष्ट्र बचतनि कि नहि बचतनि, जकर परिणाम अहाँके लोकसभा इलेक्शन देख रहल यऽ। जे देशके आर्थिक राजधानीमे अहाँ की हैसियत यऽ? भले अहाँ दिल्ली 7/7 जीत गेलियै हँ, लेकिन बम्बई जे छै से देश जे आर्थिक राजधानी छै, ओहिठमा महाराष्ट्रामे, ओहिठमा अहाँके स्थिति पूरा सुपूरा साफ केने यऽ शिवसेना, उद्धव ठाकरे वाला शिवसेना प्लस शरद पवार, कियाकि अजीत पवार जे सीट जीत के गेलखिन, हुनको जे सात गो छओ गो शिंदेके सात गो जे छै से जीतल छथिन, ओहो जे छै से पार्टी महागठबंधनके सम्पर्कमे छै। आखिर अजीत पवार तऽ बचि गेलखिन, लेकिन कते पवार जी बचथिन? लेकिन हुनकर चाचाजी, चाचाजी छथिन, ओ भारी पड़ल छथिन। ई तऽ रहै हम महाराष्ट्र प्लस यूपी पर डिस्कस केलहुँ। आब आबि जाउ बिहार पर। चिराग पासवान आरामसँ साइलेंट छथि, कियाकि पाँच गो मे से पाँच गो सीट जीत गेलथि। ओ एकदम दुकानमे तुरते लए कऽ सुतल छथि, कियाकि हमरा भाय मंत्रिमंडल भेटबे करत। जीतन राम मांझी एगो सीट छनि, हुनको किछु ने किछु भेटबे करतनि। लेकिन जदयूमे की हेतै? जदयू के 12 गो जदयू यदि बीजेपी में गेलै तऽ सरकार से कोनो दिक्कत नहि छै, लेकिन विधानसभा तक इएह स्थिति रहतै कि विधानसभा से पहिने किछु उल्टा पुल्टा हेतै, सवाल इहो छै। परसुका हेलीकॉप्टरमे यात्रा तेजस्वी यादव संगे 1.5 घंटा के सफर केनाइ, फोटो वायरल भेनाइ, फेर महागठबंधन के मीटिंग, फेर काल्हि खना जे छै से अहाँके प्रधानमंत्री आवास पर अथी जे पी नड्डा के आवास पर 7 घंटा के मीटिंग, अमित शाह के आवास पर मीटिंग। तब काल्हि बीजेपी में मीटिंगे में मीटिंग चलि रहल छै। 240 गो वोट लए कऽ एलखिन हँ, लेकिन मीटिंगे में मीटिंग चलि रहल छै। समस्या ई छै, सरकार तऽ बनबे करतै, जकर बने प्रधानमंत्री जे बनायत, रेल मंत्री आ रक्षा मंत्री, हम कहबे टाइटलो सएह यऽ, रेल मंत्री आ रक्षा मंत्री जे बनायत, लेकिन समस्या बहुत जेन्यून छै। एहि जेन्यून समस्याके हमसब जे छै से निदान करब। निदान हमसब की करब, जे देशके जनता जे जे एहि हिसाबे एहि वोटिंग केलखिन हँ दुनूके, कि विपक्षके एहि हमलावर छै, विपक्ष पूरा टाइट छै। आओर किछु लोकल खबरके संगे हमसब जे मधुबनीके पानि जल नलके यऽ ओकर स्थिति देखिए सकै छी, प्लस सहार घाटवला घटनाके देखिए सकै छी। आ संगे संगे जे छै से अहाँके जे स्थिति अहाँके झारखण्डमे भेल ओ स्थिति अहाँके उत्तराखण्डमे नहि भेल, तऽ कहीं ने कहीं योगी जीके हिट जे छै से अग्निवीर वाला योजना हो या कोनो योजना हो, योगी जी के स्थिति 234 बीजेपी 240 लाख, टीडीपी 16, जेडीयू। टीडीपी कहबे केलहुँ कियाकि टीडीपी एहन कैरेक्टर नहि छै जे जेडीयू कैरेक्टर छै। टीडीपी के मुख्यमंत्री बनबे करतै, चंद्रबाबू नायडू मुख्यमंत्री बनबे करता, लेकिन जदयू और चंद्रबाबू नायडू के कृपा से यदि सरकार बनतै तऽ लोकसभा स्पीकर पर सवाल छै, विशेष राज्य के दर्जा पर सवाल छै, रेल मंत्री पर सवाल छै, गृह मंत्री पर सवाल छै, ग्रामीण राज्य राजस्व विभाग पर मंत्री छै, खेल बहुत सारा एहन विभाग छै जाहिठाम खिचड़ी होयवला छै, जे बीजेपी अपना हाथमे रखैके कोशिश केने छै। एहिबेर नहि चाहै छै कि हमरा महागठबंधन मतलब एनडीए मे ओ मंत्रिमंडल जाय, लेकिन देबऽ पड़त ने, कियाकि अहाँके पास 272 गो नहि ने यऽ असगर। समस्या इहो छै, शिवराज सिंह चौहान आ योगी आदित्यनाथ दू गो कैरेक्टर जे बीजेपी के केंद्र नेतृत्व से नाखुश छै, मतलब कि अमित शाह नरेंद्र मोदी से नाखुश छै। एहि दू गो के कोन जिम्मेवार भेटै छै एहि कैबिनेटमे भेटतै? ओ तऽ मुख्यमंत्री छथि योगी आदित्यनाथ, लेकिन शिवराज सिंह चौहान की हेतै? आ संगे संगे जदयू ओ चीज होइ छै, जे हालत बम्बईमे शिवसेनाके भेलै कहीं ओ हालत जदयूके बिहारमे नहि भऽ जाय, तऽ इहो डर छै जदयूके अन्दरके खेमामे। आइ आइ बीजेपी के विधायक विधायकों के मीटिंग छै, ओहो पर हमरा से खबर रहत। शेयर बाजार पर हमसब कहबे केलहुँ, राहुल गांधी के प्रेस कॉन्फ्रेंस प्लस मधुबनी के घटनाक्रम पर हमसब लगातार अपडेट रहिते रहिए। प्लस जे भी लोकल मुद्दा हेतै, जे भी कॉन्टैक्ट यऽ हमरा सबके लिंक देल यऽ अहाँके सब्सक्रिप्शनमे। कोनो भी तरहके समस्या है, अहाँके गाँव देहातमे समस्या यऽ, कोनो भी नल जलावसँ लए कऽ कोनो भी तरहके समस्या है तऽ ओपनली 76 31 53 73 66 9 हमर नंबर यऽ। कोनो भी तरहके समस्या है तऽ अहाँ जरूर कॉल करू। धन्यवाद, जय मिथिला। फेर हमसब भेटै छी रातिमे 9 बजे लाइव लए कऽ अबै छी आओर बतायब जे बीजेपी के मीटिंगमे की निकललै। काल्हि खना 8 घंटाके मीटिंगमे तऽ किछु नहि निकललै। आओर अजुका बीजेपी के विधेयकमे गृह मंत्री राज्य मंत्री प्लस कहिया लेता, प्लस 9 तारीखके सुननामे आयल हँ जे एगो न्यूज भेलै 8 तारीखके, फेर 9 तारीखके छै से प्रधानमंत्री शपथ सेहो लेता, तऽ ओहो पर हमरा सब खबर बनायल रहत। ठीक छै, जय मिथिला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद।